प्रेम आइ काल्हि के नहि करै छै यौ? चारि चारि टा प्रेम केने छथिन, कहू ने। एगो कनिया छै, एगो घरवाली, एगो बाहर वाली, एगो कत्ते दिन वाली। ओहिमे जकरा हिम्मत छै सएह रखतै ने। और हँ तऽ आ नहि तऽ आइ काल्हि लोक कहै छै शादी साली आधी घरवाली होइ छै, सेहो छै ने। भाग कतऽ धरबै गे बाबू? गया एगो ई तऽ एतबे तू कहि देलही, प्रेम करऽ लए बहिन होइ छै, भाय होइ छै, माय होइ छै, बाप होइ अहाँ तऽ इमोशनल कऽ दै छै बीच बीचमे साथ छै। रोमांटिक बात करै छै, इमोशनल बनबऽ लागै छै हमरा। नहि, इमोशनल पर बौआ चलै छै। जँ गाछ नहि तऽ हम फल कहै कतऽ छोड़ी से? से प्रेम करती नहि के जब माय होइ छै, बाप होइ छै, तऽ हमहूँ होइ छै, माय बाप होइ छै, प्रेमे करै छै। खाली लोकके छोड़िए टा सँ प्रेम होइ छै? नहि होइ छै भैया। ओना प्रेम प्रेम के चक्कर में नहि पड़ू। हाँ, तऽ नहि तऽ प्रेम प्रेम भऽ कथा जायत, बड्ड बोलै छी हमसब। प्रेम भऽ जायत तऽ सबसँ पहिने मोबाइल रिचार्ज करब। मोबाइल रिचार्ज करा देलियै, प्रेम ठीक रहल तऽ मोबाइल रिचार्ज, प्रेम खराब भऽ गेल तऽ दारू के रिचार्ज। आ जब नहि किछु भेल, भैया कैसे बुझाइए? अहूँके फसल यऽ कतहु एहि सब चक्कर में नहि फसल फसल की होइ छै से बताउ। आँय? फसल की होइ छै? चूहा के जाल में कतहु फसल देखलियै हन? तहिना प्रेमक जाल होइ छै, देखै छियै ने? हमर बाबा जी जाल में फँसि कऽ जे छै से आओर बेचारा। अयो, प्रेम के जाल में लोक फँसै छै कि नहि? नहि फँसै छै? मेन तऽ प्रेमे के जाल होइ छै। कहै छै, कुछ पाने की जरा चाहत पाने के लिए बहुत कुछ छूट जाता है, जरा सी पाने के लिए बहुत कुछ छूट जाता है। तुम्हारा साथ देता हूँ तो जमाना रूठ जाता है, साहिल का साथ देता हूँ तो दरिया रूठ जाता है। मोहब्बत तो लिखने पढ़ने में आसान है मेरे दोस्त, मोहब्बत निभाने में अच्छो अच्छो का पसीना छूट जाता है। सहना। थोड़ा देखलियै पसीना तें हमरा याद आबि गेल। गर्मी लागि रहल है तें पसीना निकलि रहल। अच्छा, लगा देते भैया के। अपना अपना मुँह लग अपना सब पैघ कूलर लगेने छथिन, हमरा सबके किछु नहि तऽ की करबै? हमसब फरसियारी काटि रहल छी। दाइ गे, अखन तऽ महिला तते डिमांड कऽ लै छै जे पुरुष सबके एहने मौका मे भेटै छै बैसल। भाग छै।